देखियौ हम चखना जे आनने छियै। अरे बा, ई कालू कुछ राखै लए नहि है की? ए, ई कोन बात अहाँ कऽ रहल छी? की भेल? दामाद के सुखल रोटी अहाँ लऽ कऽ एलियन चिखना में। यौ दामाद के रिश्ता रहै दियौ अंगना में, अखन बुझियौ पार्टनर के रिश्ता है, पार्टनर के। बुझियौ रे, राति जे खस्सी बनलै से के मांस नहि बचल है? ओ रौतका मांस तऽ खत्म भऽ गेलै ना, राइते खत्म भऽ गेलै। तऽ ई हमरा लए रखने छलै बुढ़िया चोरा के, तऽ सोचलियै लऽ जाइ छियै, मेहमानो खेतै आ हमहूँ खेबै। अच्छा चलू, जे लेलियन सएह चलाउ। चलू। बुझियौ एना आदर मानन केना होतै? मेहमान के तऽ नीक से आगत भागत होइके चाही। यौ हम अहाँके ससुर छी ना, आगत भागत तऽ घर पर हेतै। अखन जे काम कर लालू कऽ लिअ जल्दी, कोइ देख लेतै रास्ता पेड़ा में। देखै दिअ पहिले। नहीं कोई एतै। हँ, ये एकांती जगह है। उएह देख लै छियै ना। हाँ, हाँ। जमे आ ससुर पी रहल छी आ कोई देख लेलकै। थारी बाप बाटी रे बाप। कोनो लैतियै नहि अहाँ? हँ? कहाँ कुछ आनलियै? इएह पर राखू ने, इएह पर। अहाँ आनने छी कुछो? ओ हाँ, हम लेल छी, लेल छी। ल, ल। इएह देखियौ। ल देखियौ। एहि पर बराती सब खेने रहै। हाँ। एकटा पत्ता हम घीच लेने रहियै ओहिमे से। ओ। लौ, कियाकि हमरा सबके हमेशा जरूरी पड़ै है ने। देखियौ प्याजो सब कटवा के एलियै। से लेकिन अहाँ बड जोगाड़ू आदमी छी हो। ए सुखल रोटी, रोटी ने बुझियौ, एहिमे देखियौ अचारो राखने छियै। दियौ दियौ दियौ। देखियौ। आइ जखने पीबै कि मिजाज के खनका देतै। ए? बुझली, एकदम कड़ा है, कड़ा। हाँ। हम्म। दियौ दियौ, उठाओ उठाओ, दारू दारू। लियौ। लाओ। चेयर्स। चेयर्स।